नमस्कार सब गोटे के, हम छी मुकेश कुमार मिश्र, मिथिलाक्षर शिक्षा अभियान से। वीडियो माध्यम में हम सब पिछला भाग में देखलहुँ हैं अ, आ, हर्षी, दीर्घी, हर्षु, दीर्घु, री और दीर्घ री। ओहिसँ आगा हम एहि अध्याय में देखब जे कि आब ओहिसँ आगा केना लिखल जाय स्वर वर्ण। संक्षिप्त परिचय में हम कहि दी जे कि हमसब सोशल मीडिया पर वेबसाइट माध्यमे सेहो छी। वेबसाइटक एड्रेस अछि W W W dot Mithilakshar dot in. दोसर वेबसाइट अछि W W W dot Mithilakshar Shiksha Abhiyan dot in dot net. ओतहु जाकऽ विजिट कऽ सकै छी, स्वाध्यायसँ सीख सकै छी। हमर सबके ई प्रयास अछि जे अहाँ सब जँ वेबसाइट पर पहुँच जायब तऽ स्वाध्यायसँ सेहो सीख सकै छी, स्वयं शिक्षक बनि सकै छी। चलू, दोसर स्वर वर्णक दोसर भागमे हमसब देखी ओहिसँ आगाके भाग। आब देखियौ, पहिले अछि लिरी। लिरी लिखब आसान अछि। देखियौ, एतऽसँ शुरू करब, एकरा एना लैत एकरा ठीक ऊपर लऽ जायब, नीचा आनब, एक बेर मोड़ि देबै, यानी कि एकहि बेरमे एकरा हमरा लिख लेबाक अछि। ई एना लेलियै, ई ऊपर लऽ जायब, फेर एकरा बगैर हाथ उठौने नीचा लेलहुँ, एकरा एना लिख देबै। ई भऽ गेलै लिरी। तहिना लिरी छै दीर्घ लिरी। एकरो ओही तरहे लिखब। शुरू करब एतऽसँ, एकरा एना लायब, एकरा ऊपर लऽ जायब, फेर नीचा आनैत एकरा दू बेर दीर्घ री ले लिख देबै। भऽ गेलै लिरी। आब आउ ए। ए केना लिखल जेतै? ए लिखब आसान अछि। ओ केना लिखब? ओकरा एकहि स्टेपमे लिखब हमसभ। एतऽसँ शुरू करब, एकरा एना लऽ जायब, एकरा एना लऽ कऽ ऊपर लऽ जायब। ई भऽ गेल ए। बड़ा आसान अछि। ओकरा बाद अछि ऐ। जाहि तरहे ए लिखने छलहुँ हेँ, ठीक ओही तरहे ए लिखब। एतऽसँ शुरू केलहुँ, एकरा एना लैत एकरा नीचा लेलहुँ, फेर एकरा ऊपर लऽ जायब आ एहिमे जे छै से एकरा ऊपर लगा देबै। ई ऐकारक बोध भऽ जायत। ई भऽ गेल ऐ। बड़ा सुन्दर ए ऐ। आब चलू ओ। ओ केना लिखब? ओ लिखबाक तरीका देखी हमसब, बड़ा आसान अछि। शुरू करू, एतऽ लाबैत एकरा एना लाउ, एकरा फेर ऊपर लऽ जाउ। ई भऽ गेल ओ। देखियौ, ध्यान देबै, एकरा एना लाउ, बगैर हाथ उठौने एकरा नीचा लाउ, फेर एकरा ऊपर के तरफ कनि ऊपर बढ़ा दियौ। ई भऽ गेल ओ। तहिना अछि औ। औ सेहो देखियौ, औ लिखब सेहो आसाने अछि। जहिना ई लिखने छलहुँ हेँ ओ, ठीक ओहिना लिखू। एकरा एना लऽ जाउ, ऊपर लऽ जाउ, यानी कि एतऽसँ शुरू केलहुँ, एकरा एना दहिना लऽ गेलहुँ, फेर एकरा बगैर हाथ उठेने एकरा नीचा लऽ जाउ, एकरा फेर ऊपर लऽ जाउ आ एकरा ऊपर के तरफ एना मोड़ि दियौ। ई औकारक बोध करायत। ध्यान राखब जे एहि सब वर्ण पर अर्ध डायरीक प्रयोग केने छी, जे पूरा डायरी नहि पड़त। एहि पर ध्यान ई राखबाक अछि, एहि पर पूरा डायरी केओ आदमी नहि देबै। जेना ए लिखलियै, ई ए लिखलियै हमसब, एहिमे अर्ध डायरी के प्रयोग हेतै, ना कि पूरा डायरी के। पूरा डायरी कखनो नहि पड़त, ई ध्यान रखबाक अछि हमरा सबके। आब आउ, एहिसँ आगा अछि अंग और अह। अंग देखियौ, इहो लिखब आसान अछि। अ लिखने छलहुँ हेँ हमसब, पाछा लेलहुँ अ आ एकरा एना मोड़ि देबाक छै। ई भऽ गेल अंग। ओहिके बाद चलू, अह लिखबाक अछि। अह लिखैके लेल जहिना अ लिखने छलहुँ हेँ, आब आउ अ लिखब। ताहिमे ई चिन्ह लगा देबै। ई भऽ गेल अह। आब ई भऽ गेल स्वर वर्ण पूरा भऽ गेल। दू भागमे हमसभ स्वर वर्ण देखलहुँ हेँ। पहिल भाग पहिल वीडियोमे अछि, दोसर भाग एहि वीडियोमे अछि। तऽ सभ गोटे सीखी मिथिलाक्षर आ एकर रक्षा करी आगू पीढ़ीके लेल। जय मिथिला, जय मैथिली।